देखी त कतऽ से कतऽ दिन चलि गेलै आ ई घर में सुतले है कोन कनिया मौगी है गई दैया गई दैया गे उठा देने छलियै एक भोरे कनिया है कनिका इम्हर उम्हर कर ला आ खेत है जाय के कोनो कर्म करी है जाइ छियै मुँह पर मारबे फटाक सनी कहै तऽ गोबर सब अहिना पड़ल है दू नेमो धान के आगा में है जे गोबर धऽ देने है आ याबऽ दे पहिले एकरा हम देखबै छी देखी तऽ अगे गा कतऽ काला सुतबे का धोछिनिया आय ये कर हैया का खेबे आ भरि दिन भरि राति सुतबे कान में कोन हो बज्जर गिरल की जान गेलियै आय कौआ के आवाज से लोग उठ जाइ है से बड़का सर हो भोकल है त नहीं बजे गए भैया कथी गा कतऽ काले भाई के यार गा सन रनबे गए आय भोर भिनसर लोक निमन बात सुनै है से केना सुतल छै गे उठना गए गे मर गेलै गए ये कथी उठो ना कथी भेलै ये बुढ़िया मार मुझे ढक रही के गहरा में हाँ छोड़ देलू बुढ़ा बुढ़िया वाला एते की किया रहे ये मार ये मार भोरे भोरे गाल पर उठो ना ये देखो गाय पड़े त कथी भेलै हुना एते गाय पड़े सुत चुपचाप गाल पर ही के मार सुत या कथी मारबो ने देखै छी गुंधुन गुंधुन फुसुर फुसुर दुनू परानी ग तोरा मुने कथी हम कते कमजोर गए रुक त तो ए कुंभकर्ण के कलमल सब रुक कथी तो बुझै छी गए चढ़वा कहीं के चढ़वा कहीं के अरे हम झाड़ दे हम हाय या पूरा निर्लजा जहिना सुतल तेरा कुंभकर्ण के बेटी आगा निर्लजा तोरा कहलियो भोरे भोरे काम करला के साँझ टांग पर टांग चढ़ा के सुतल है आय भोरे भोरे कोन काम करता है भोरे भोरे काम नहीं करता है सुतनी बीमारी है लगले बीमारी धरे ते चल दुनू चल दुनू चल दुनू चल बाहर बाहर चल तोरा सबके बिना लात जूता से नहीं मन बर बुझ वाला हो बाहर चल तोरा सब बाहर चल भर पेली हम हम कल नवकनिया है घर से बाहर नहीं करबे या तो चल खेत पथार जमे खटतो घर में खाइ ला दै छी तऽ मन फुराइ हो गाय आइ गे केना बजै छी हम केना जी अभी तक खेत लग नहीं टांग पर टांग चढ़ा के सुतल होई हुआ खेत जेबे तऽ की होता हम नहीं तोरा घर में कनिया रह देब लबका कनिया केना हेतै खेत में काम करे लगे सुततै लबका कनिया के सुते अबै है आदमी और देखतो की कहता की कहतै हमरा जे कहतै से हम फरिया नहीं हमरा नहीं है जरूरी एक भरे कले भैंस के सानी लगा त बजर गिरलै या त खेत में जती चल खेत में चल तू कथी कहै छी तू आने खेत में चल हम नहीं बुझै छियै हम नहीं बुझै छियै सानी आय लगा दे। बजली त बुढ़िया नंगटी नी सानी लगेबे चल खेत चल हम ही लगाए देखियौ त कोन ढंगे ककर बेटी है कोन गांव के है नहीं है एकरा गांव में है जे पुतौआ सुतल रहते घर में एक बार उठा दिला है कनिया है उठा कनका थोड़ भूसा कला बजर गिर लैया दोसर के बेटी पुतौ खेत में खटैया एकरा जते आराम तते हमरा हरान करैया हे नया धया है के अभी तब कन्या भके केना काम धंधा करती बाहर काम नहीं करे कनिया धंधा कर, कर नहीं करे है तो कते घर दिन भेल? घर के करे के चाही ने बाहर के त करे ले छोरा तोरा हम अखुनते हम चहका देबो से कहि दै छियै पहिला मारै छी चल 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 खेत चल हे खाली खेत चल खेत चल काटी है क्या बैठा के खिया जोरे खेत में नौकर के लगा दिए काम कर। नौकर नहीं जाते तो सब घर में कथी छै मालिक लवका कन्या है के नहीं देखने रखै लबर सट की कहीं कथो निकले के निकाल ले अपना घर में हम कुछो करा आय गे केहन छै जे सही बात कहू त ओकरे पर उठे पड़ै छी हाँ। हाँ तोरा पक्ष में हूं ना सारा धुआ निर्लज्जा फेर कहै छौ बुढ़िया हाथ से उठा तो उठै छै ठीक रह तू। घरे पर, उठै छै कैला ने हम अपन नहि उठबै ये अहाँ तऽ माथा पर चढ़ल जाइ छी कथी हम माथा पर चढ़ै छी आय कोने देव से ओना करै छी कथी कह देब हमरा अखनी अहाँ कहियो ने जब बुढ़ारी में हमरा खोरना ठपके हमरा करब चलू चुपचाप खेत चलू खेत में कोबी कमाई के ओतऽ चल जब बुझती हो तू काम कर नहीं सकै छी तब ने कहते काम कर ले अभी काम करे सकै छी ने नहीं हमरा मन रोग भेल है चढ़बा कही के चल त चल त दुनू चल हे, केना कहै गली छी? के गलिया है गली के गलिया जे मन से करू हाँ निकलू हमरा घर से तो हमरा अबैया फरिया वाला हमरा की कर के नहीं करे के चल छोड़ दे त हम जेबै ओकरा छोड़ दे घर में ना दुनू चल आँय? दुनू चल हम नहीं जानै छियौ चल खेत चल दुनू चल माय अहाँ बात केना नहीं बुझै छी कथी कोई देखती तऽ कथी कहतै कथी कहते हमरा कहते ना चल बाहरा चल खेत में चल खेत में जान बन के लड़े जाइ जो करे जाइ जो हम नहीं कुछो जानबो बड़ा चल निकल नीक नहीं हेतौ नीक नीक हमरा नहीं हेतौ तोरा तो चल चल ना लोक सब देखै कथी कहतै लोक लोक सब देखै तऽ देखत, हाँ आँखि है तऽ देखतै, लेकिन देख देख बढ़ा के चल। देखिए तू बूढ़ हेबी ने हाँ। तो तोरा ससुरी दाबि के मारतो। हाँ रे, तऽ मारतै तऽ मारतै, तो चल ना। फेर हमरा नहीं कहे कतौ। चल लाठी यहाँ पकड़ब हमरा यार। चल निकल चल, खैर कासल के है कि नहीं, चल निकल। तब देखे। हाँ कैला ने कनिया सब गे रे ऋषि? कनिया के जाइ छै कहला हर बहतै ओहि खेत में। आरो गे किछो। गे 10 दिन नहि भेलो बियाह भेल बेटा के। हाँ। आ कनिया के कतौ लाइ छी तू? कनिया के लय छै डरामा पार्टी में, डरामा पार्टी खोललियै या जेबे बुझलह। देखा ने बुढ़िया सनक गेलै, केकर मतार कहतै अपना पुतहु के भोरे भोरे काम कैला चलै ले। देखा ने बुढ़िया सनक गेलै, केकर मतार कहतै लब कनिया के भोरे भोरे उठ के खेत में काम कैला। खेत में? हाँ। के काकी ई खेत में लाइ छी काम कराबा? तऽ कतऽ कतऽ लऽ जाउ, भगवान खेत पथार देने है तऽ लऽ नहि जेबै? गे गे लोग कथी कहतौ, हंसतौ आदमी तोरा। हंसतै तऽ हंसऽ दही, आँय जे करे है से करऽ दही। हमरा खेत में अखनी काम पड़ल है, घर में बैठा के खियाबै छियै, 2 बजे तक रहैया सुतल, बेरिया ने सुतौ, भोर ने सुतौ, राति ने सुतौ। सुन ना, तऽ पुतहु के लान ले, नौकरानी आनि दे। तऽ नौकरानिये है या तो ने बेसी बात। चल गे चल, चल। अपने बेइज्जती अपने करे है। गे काकी गे सुन, है जो ई सब फेंक दही। कथी? घर ल जो करे के। अरे जो घर जो। अरे भाग जो हुआ नी, चल। हमरा घर में तो कथी कर रहले है, काबिल बनैले है। तू काबिल छे। थोन बनै छै, मुँह ले लाठी धस के मारि देबो, हमसे कहि दै छी। काकी मुँह सम्हारि के बोल। है मुँह कथी सम्हारते रा? काकी काहे तोरा कहै छै? खोजा गेलियौ वा? आँय काकी कहै छै तऽ मूड़ी पर बैठालियौ तोरा। शांत हो ना बुढ़िया, कैला के परेशान हो। बढ़िया बात हम नहि जानै छियौ, तू अपन रास्ता ना। हे चलू खेत चल। ए एहने एहने बेटा ना बूढ़ जो हेबे दशा करतौ। हाँ तऽ एहने एहने मतार जे शुरू में नहीं डटे या बाद में शासन करतै, अखनी से डर है तऽ छुल छुल मुततै। तो बात करै छै। हमहूँ देखबो। निकल। माय। तो निकल जो। गे अभी तो गोर लगै छै, जाय दे। तब मतार छौ तऽ गोर नहि लग। सुतबे यारो सुतबे, खेत चल ना, तो काम करबे देह फुर्ती कर। चल ना टाटी वाला, चल ना चल ना, छोड़बो कहाँ। हम कहियो नहि छी बाद में काम कइले, अहाँके माय एना करे अब नीक बात नहि से कहि दै छी। तऽ हम कथी कहू, हम अपने मजबूर छियै। तार बेटी बियाह होइते मात्र काम करबे ला पठबै। हिनका हमरा पूरा कऽ के दशा कर के बुढ़िया के नहि से देखती। फुसुर फुसुर दुनू प्राणी एके ठाम गए। आँय काम करना में तोरा बच्चा गिर होगा भैया कथी? आँय काम नहीं करबे, चुप्पे चापे ढाठ दही, सजमन कम हो, कोबी कम हो, बुझलही ना? हमरा नहीं आबे कमाबो। तऽ सिखबे कहिया? घर में सुता अबै है। ई my हम घर का सब काम कर दिया, जाय देबो। नहीं जाय देबो तोरा, काम कर। महीना भ जाएगा, बुढ़वा बुढ़िया बजे है तऽ बालू बदमाश है। आँय काम काज वहिना भ जाइए, जुड़े हो तऽ पूरे है, काम कर। बुढ़िया कहै छै अभी तो जाय दही करे। कैला? तो तोरा ठीक नहीं हेतौ। तोरा ठीक होतौ ना, हमरा बेटी के होती, तो काम कर। अगर जब बूढ़ होमे तोरा कतौ भेलौ ने, हाँ। तऽ कहबो और दुख दैले। हाँ देबा दही, देबा दही। चाहे ओते सबके जे कहै छियै ना तऽ हमर बात मान लगै है, तऽ बेटा पुतहु काम करतै तब घर में रहतै। नहीं तऽ जो बहरा, जो बहरा नहीं हमरा चाही, अकेले काफी छी हम। हाँ, एना ई तऽ कहना घर में सब जाने टंकी। सारा हम डमरू जकाँ पीटा लगबो, बजबा लगबो से कहि दै छियै। ऐ गोर लागल है, यहाँ के घर नहीं भेटल है, खेत में हमरा गोर लगै छै, हम अपने बड गोर छी। जा एना मार छी तोरा ठीक लगे हो? ठीक लगे तार बेटी खेत में मार छी ता? टाटी वाला रे, रे टाटी वाला मतार के कहल नहीं करे हो तो तोरा वो ठीक लगे। छोड़। हम डटे छौ तऽ हम बेठीक छी। छोड़ दे जो मतार छी तै दुआरे। देखै छियै दीदी, देखै छियै आइ काल्हि के बेटा पुतोह के मन चढ़ि गेलैया। घर में जे कहबै काम करले तऽ बजर जीतै, तब खेत में कर, काम नहीं करतै तऽ खेनाइ नहीं भेटतै। हाँ बुढ़िया तो अभी काम करबे कहने, हाँ। जते करबे को तते करबा ले। हाँ। देखिए आप घर में हम बेसी दिन नहीं रहबो। अरे चल ना जो, आइए नहीं चल। रहबो। गे, हाँ। उठ, तू कथी के नौटंकी कर, जे कहू से कर अभी। कर कर, बड़ बर्दाश्त के लिए। आय दोसर टोलबैया के छिछा देखै छै जे मतार के दुख देला। हाँ टोलबैया के छिछा देखै छै, पहिले अपना पूछ त केहन छै। हाँ हम बड़ चिकन छी, आइ तो हमरा गारि पड़बे तऽ की हम तोरा छोड़ि देबो रा? नहीं छोड़ा वाला छियौ, काम कर।